ओम जय कनिया देवी। ये क्या है? ओम जय कनिया कैसे कैसे लोग रहते हैं यार देवी। देखते देखते हे कनिया भै जयबै करोड़पति। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गई माँ, ये हमर राजा, ये सुगा, ये कना अहाँ सीढ़ी पर से बैठल बैठल गिर गेलिए। गई माय, गई गई, हमरा सुगा के चोट लग गेलै। गई, ये की भेलै? यहाँ घबराइ छियै? ये अहाँ नहीं सुनलिए? गांव में लगे छै कहूं बम फूट गेलै, ये बम फूट गेलै। ये नहीं, ये हाँ? राजकुमार जी, अहाँ हटिया पर से आलू गोभी के सब्जी नहीं आनलिए रे? हाँ हाँ। तो सब्जी में तेल तनी ज्यादा पड़ गेलै, बुझलिए? हाँ। वएह से तनी पेट में गैस बनि गेलै रे। बहिन चल, ई कहाँ के पाद रहे? हाँ ये। ओ तोरी के एहनो पाद पादै छै। मैं की करबै ये? मरल नहीं जाइ छौ। हे ये, हमे मरि जेबै तऽ अहाँ केना रहबै ये? केना रहबै? दोसर बियाह कर लेबो गे। ये केकरा से करबै ये? तोरा बहन से कर लेबो। ये मैं केना कर लेबै हमरा बहन से बियाह? मांग में सिंदूर दे के कर लेबो। अरे ओने हल्ला होइ छै। चलियो तनी देखै ले। ए, अहाँ कहाँ जेबै? अहाँ बैठू, हम देख के अयबै। जल्दी जेबै। हेयो, झरिया घर में बम विस्फोट भेलै। की बात छै सरपंच साहब यो, पूरा गाँवे के लए के आबि गेलियै हन? अरे ई पूरा गांव के लोग पूरा भयभीत भेल छै कि झरिया घर में बम विस्फोट भए गेलै हन, आ तोरा तऽ देखै छियौ कुछो नहि भेलौ, पूरा तंदुरुस्त छी। चमेली हाय हाय, ए चमेली हाय हाय हाय, चमेली हाय हाय। ओ my God, किधर बम फूट गया? मुझे तो बहुत डर लगा। Excuse me, side please, side please. चमेली, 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 चमेली हाय हाय, चमेली। यो सेट अप, यहीं पर बम फटा है क्या? यहाँ जगह बम फुटले झरिया के घर में। नहीं नहीं सरपंच साहेब, बम आर नहीं फुटलै। तब की भेलै रे? हम छत पर चढ़े रहो, सीढ़ी पर से घोलैट गेलो। हाँ काका, आप सही कह रहे हैं, मैं भी पलंग पर सो रही थी, पलंग चर चर करके टूट गया। काश अगर मेरी कमर टूट जाती तो मेरी जवानी तो नष्ट हो जाती। से ने की बात छै सरपंच साहेब, आज हमरा घर के छानबीन करे छियै? हमरा घर में कुछ है, अहाँ सबके की मतलब? मतलब केना नहि छै? पूरा गांव के लोग दहशत में छै। बताए कते बड़ा नुकसान भेलै ने गांव में? आ गाँव में तनिगो पादलिए ने जे पूरा गाँव ही दहशत में छै। तनी गो पाद, तनी गो पाद, थोड़ा सा पाद हम कुछ समझलहुँ ने। अहाँ नहीं समझलिए सरपंच साहेब, रात के माँ जे लबका आलू गोभी के सब्जी खेलिए ने तऽ पेट में गैस बनि गेल रहे, वएह गुमार मार के त्रिचा से निकलि गेलै। पाद पाद सनक नहि होइ छै। ई कोन पाद भेलै कि पूरा गांव डोला देलियै? पूरा भित्ति गिर गेलै, माल मवेशी दबि के मरि गेलै। ओ my God, Ram Dulari दीदी थोड़ा इधर आइए ना। राम दुलारी दीदी, आप आलू मटर का गोभी बनाए थे, उसमें कुछ और भी डाली थी क्या जो आप इतना भयंकर पाद पादे हैं? ऐसा पाद सभी औरत के लिए जरूरी है। अगे माय, से हम कैसन पाद पाद लिए जे पूरा औरत सब सिखल चाहे छै? अरे दीदी, अगर ये पाद आप सभी औरत को सिखा दीजिएगा तो कोई भी मर्द किसी औरत पर अत्याचार नहीं कर पाएगा। अगर कोई उसके साथ रेप करना चाहेगा तो पाद मार के उड़ा देगा, सबको भस्म कर देगा, नष्ट कर देगा। इसीलिए सभी औरत को पाद ये सीखना जरूरी है। चमेली, आग मजाक सुझाइयो, कते बड़ा गांव में नुकसान भेलै, ओकर भरपाई के करतै? यो सरपंच साहब, ककरो पादो पर अहाँ पाबंदी लगेबै की? चुप ने की, सरपंच छियै, जे कतौ करै पड़तौ। सरपंच की रे झरिया, की कान में फुसुर फुसुर करे छी? गाम कते बड़ा नुकसान भेलै हन हरिका, लगभग लगभग कते भए गेल? लगभग 2-2.5 लाख नुकसान भेलै। सुनली झरिया, हरिका कहै छै 2.5 लाख। 2.5 लाख के छोड़ तू 2 लाख भरपाई क्या दही? सरपंच साहेब, एहि खेपी माफ कर दियो। हम गरीब आदमी 2 लाख रुपया कहाँ से आनबै? आब हमर कनिया एहन पाद कहियो नहि पादतै। हम अपना घर में आलू कोबी कहियो आनबे नहि करबै, सरपंच साहेब। तब गाँव वाला, अहाँ आर के की विचार छै? एहि बेर माफ कए दिए जरिया के। हेयौ सरपंच साहब, एक कसूर भगवानो माफ करे छै, तऽ एहि बार माफ कए दियौ। तब झरिया, एहि बेर तोरा माफ कए दै छियौ, दोसर बेर माफ नहि करबो। चलै चला गाँव वाला। चलो। देखी तू केहन पाद पादली कि पूरा गांव उलट के हमरा नुंगाबि गेलै। कते बेइज्जती केलकै हमरा। तऽ हमे की करिए? पाद कहूँ आबै छै कहि कऽ हम पादै छी। ई पाद पाद ने ने पादै छै। केना पादबै, तनी हम बता दऊं? हाँ। ठीक छै। ई पाद तैयो ठीक छै, इएह पाद पाद। चलू। रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे। चमेली, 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 चमेली। आज तो दीदी से ये वाली बात पूछ के रहूंगी कि आप अपना पादने की स्टाइल हमें भी सिखाओ। चमेली, चमेली। राम दुलारी दीदी, ये राम दुलारी दीदी। की बात छियै चमेली? अरे, आपसे कुछ काम था। से हमरा से सन कोन काम छै? बैठू ने। आह। दीदी, आज आपको क्या हुआ है? आपका फेस का रौनक ही खत्म हो चुका है आज तो। आइए चमेली, सही में ओहि दिन का हमर पाद से गाय भैंस खुल खुल भाग जाय रे, देवाल आर गिर गेल। हाँ हाँ, ये बात सही है। मैंने 25,000 का नया पलंग खरीदा था, आपके पाद के वजह से वो पलंग भी मेरा टूट गया। इसीलिए तो मैं आपके पास आई हूँ दीदी, आपका वो पाद सीखने के लिए। मुझे भी सिखाइएगा ना आप अपने जैसा पाद, ताकि मैं भी लोगों को डरा सकूं। आइए चमेली, पाद तऽ क्या प्रकार के ने होइ छै। अहाँ एम से कोन सिखबै? अहाँके तनिको डेमो सुना दै छौ। हाँ, ठीक है। बोलबै? ना ना ना, ये नहीं चाहिए। ना ना, ये भी नहीं। अब देख तू। ना ना, ये भी नहीं। अब देख तू। हे प्रभु। हाँ हाँ दीदी, यही वाला, यही वाला चाहिए। इएह पाद सिखबै? हाँ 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 चमेली। ये वाला, यही। ये चमेली, ई पात तऽ अहाँके सिखा देब, लेकिन जुर्माना खातिर 2 लाख रुपया अपना जुमा हम रख लेबै। देखलियै ने ओहि दिन सरपंच साहब केना केना कलके हमरा घर पर आबि के? हाँ हाँ, बात हाँ? तो सही है दीदी आपका। अहाँके सामने के बात ने छियै। लेकिन 2 लाख रुपया लगेगा तो लगेगा, लेकिन इमरजेंसी के लिए पाद सीखना मेरे के लिए बहुत जरूरी है। इसीलिए दीदी, आप प्लीज मेरे को ये पाद पादना सिखा दो। के माय। क्या हुआ दीदी? यही चमेली, लगै छै ओहि दिन के फेर फेर हमरा पेट में गैस बनि गेलै, बुझलियै? हाँ हाँ लगै छै फेर हमरा से पदा जेतै ओहि बेर के ना हेतै। तनी अपन दुनू हाथ लगा के तनी हमरा पीछा से पकड़ के दाबियो। दीदी, आप अपना भी हाथ लगाइए ना। कैस के दाबने रहिए ना। अपना भी हाथ लगाइए दीदी। गे मा, गे मा, गे मा, ये चमेली है, ये हमर दुनू हाथ जरे गेलै, गे मा। दीदी, मेरा भी हाथ जल गया, मैं खाना कैसे बनाऊंगी? ओ my God. अरे, की भेलै अहाँ सबके ये? अहाँ कुछो नहीं, जल्दी जाओ ना, आलू कुछ के लाबू ने, मैं कोलगेट लाबू ने, हमरा दुनू हाथ जल गेलै, गे मा। पर भेल की ये यहाँ आर के? भाई साहब, हाँ। दीदी को उसी दिन वाला पाद पदाया जा रहा था, लेकिन हम दोनों बहन ने अपने अपने हाथ से उसे रोका, तो ज्यादा आवाज तो नहीं किया, लेकिन फुस आवाज ऐसे निकला और हम दोनों का हाथ जल गया। रुको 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 रुको, हम अभी कोलगेट लेके आबै छो। हाँ, लब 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 लब। ये तनी जल्दी करू ने ये। हाँ हाँ, तुरंत तुरंत तुरंत। यो हाथ में, गे मा, तनी चमेलियो के लगा दियो ना हाथ में। हमे हुनका केना लगेबै? अहाँ लगा दियौ। तनी लगा दियो ना अपने से। अहाँ लगा दियौ ने। हमर केना? हाथ लहरै छै, नहीं होत। हमरा से छोट नहि छै, केना कहते लोग आर के बड़ होय के? मोरै छै, यहाँ के छोट पर लगा दै छै, लगा दियो ना अपने अरे से। ठीक छै, कहै छियै तऽ लोग देखेतै तऽ ओहो की कहते? कहते के हाथ पकड़ै छै जवान के। मुसीबत में छै तऽ हाथ की पकड़तै? मुसीबत में तऽ भावो के लोग गोदियो उठा दो, डॉक्टर के ले। अच्छा, ठीक छै, ठीक छै, आराम हो जेतै, हो रहल छै ने ना आराम? तनी तनी आराम भेल। हाँ, हो जेतै, हो जेतै, हो जेतै, हाँ। अब हाथ में कुछ राहत है। दीदी, अब तो आप मुझे बता दो कि आप सब्जी में क्या क्या डालते हो? आपका पाद इतना भयंकर निकलता है। ये चमेली, अहाँ नहीं जानै छी हम सब्जी में कोन चीज कोन चीज डालै छियै मसाला? हाँ। तऽ सुनि लियौ: लहसुन, प्याज, मिरचाई, हरा धनिया, हरा मिर्ची, जीरा मरीच गोट लहसुन ई सब डालै छियै। ये सब डालने से सब्जी बढ़िया बन जाता है। हाँ ये। और भयंकर पाद निकलता है। हाँ ये। यही बात तो हम आपके मुंह से सुनना चाहते थे। अब मैं ऐसा पाद पादूंगी, सभी को तहस नहस कर दूंगी, लेकिन 2 लाख रुपया हमेशा अपने साथ रखूंगी। बिल्कुल रखिए। ठीक है दीदी, मैं जा रही हूँ। ठीक। और पाद पाद के अपना सभी दुश्मन को उड़ा दूंगी मैं। ए, नहीं कनिया, नहीं, एना नहीं करबै, नहीं तऽ पूरा गाँव के लोग अहाँके पीछा पड़ि जायत, मारि देत अहाँके पतियो के। हाँ चलू ने तनी हमरा हाथ पर दवाई लगा दियौ। चलू चलू। डॉक्टर साहब, बस बगले में झरिया के घर छै, चलियो तनिए दूर बचले हन। झरिया रे झरिया, डॉक्टर साहब के लेलियो हम तोरा कनिया के पास जांच करे के लिए रे। सरपंच साहब प्रणाम। आइ की बात भेलै सरपंच साहब कि फेरो एलियन हमरा घर पर? अरे देखे नहीं छी, विदेश से डॉक्टर साहब एलखिन हन तोरा कनिया के पास जांच करे के लिए। आ तोरा कनिया के पाद के चर्चा अपना गाँवे में न पूरा भारत में छौ, पूरा भारत थे न विदेश तक फैल गेलो हन। एहि लए के डॉक्टर साहब एलखिन हन। हम विदेशी है, हम तुम्हारी पत्नी के पाद के सैंपल लेने आए हैं। यदि तुम्हारी पत्नी की पाद सही होगी तो हमारे अमेरिका सरकार अमेरिका के बॉर्डर पे तुम्हारी पत्नी को नौकरी देगी, समझा क्या? सच्चे कहै छियै डॉक्टर साहेब? तुमको क्या लगता है हम झूठ बोलता है? अमेरिका सरकार इंडिया भेजे सिर्फ तुम्हारी पत्नी के लिए। हमारे अमेरिका सरकार को तुम्हारी पत्नी से बहुत सारा गोला बारूद का बचत होगा। तकरा लिए हमरा की करे पड़ते डॉक्टर साहेब? तुम्हें कुछ नहीं करना पड़ेगा, ये लो सैंपल की, उस पे थोड़ा सा तुम अपना पत्नी को पढ़वा के आओ। हम तो तुरंते अपना कनिया के किट पर पदवा के ले आबै छियै। जल्दी जाही जल्दी, डॉक्टर साहब धरफड़ में छथिन। ए राम दुलारी, ए कने छियै? ओह लागै छै कॉल पर गेल हथिन। सेना की बात छियै ये एते घबराए लाबै छियै? लगै छै सरपंच साहब फेर अहाँ कुछ कहलक ये की? ये नहीं ये। की भेलै ये? आइ बड़ खुशी के बात छियै, अहाँके पाद अपने गाँव में नहीं पूरा भारत में विख्यात भए गेलै। सहिए कहै छियै ये? हाँ, पूरा भारते में नहीं पूरा विदेशों में विख्यात भए गेलै। विदेश के डॉक्टर लए के एलखिन हन सरपंच साहेब आ कहलखिन हन कि एहि कीट पर तनी अपना कनिया के पदव्या के ले ने आई, विदेश में कोनो काम होय वाला छै, अहाँ झट से एहि पर पाइ दियौ ने। देर की बात के छै, लाबू ने, हम तऽ पाइ दै छियै कीट पर। लियौ ने, आ तनी रहस्य जोर से पादबै, ओहि दिनका वाला पाद नहि पादबै कि धरती आर उल्टा एहि तऽ अहाँ मजाक करै छियै। ठीके छै, तऽ रसिया जोर से हम पा देबै। आबियौ। ओ my God, ये क्या था? डॉक्टर साहब, लगै छै का झरिया कनिया पाकि देलकै हन। की भेल? हे, अहाँके कहलहुँ तनी सा रस्सी जोर से ने पादल, जते जोर से ने पादि दै छी अहाँ तऽ धरतियो खिला दै छी। एहिमे हमर कोन गलती छै? लियौ सैंपल। जानै छियै की बात? अगर अहाँके पाद सही निकलले ने, बढ़िया निकलले ने, तो समझियो पैर के तो बल्ले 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 जे सच्चे में। लियो डॉक्टर साहब, हम कीट पर अपना कन्या के पदव्या के ले लिए। तुम्हारी पत्नी की पाद बहुत ही कीमती है। जब फूस जोर से पादी है तो पूरा धरती कांप गया है, जब जोर से पादेगी तो पूरा अमेरिका का दुश्मन खत्म हो जाएगा। वेरी गुड वेरी गुड, अब हम जाता है, बहुत जल्द ही रिपोर्ट देगा। जरिया तोहर कनिया तो चमनपुर गांव के नाम रोशन कए देलकौ रे। डॉक्टर साहब आब जाइ छथिन आ रिपोर्ट बना के अयतौ। हमरा तऽ बुझाइ छौ कि भगवान के कृपा से तोरा कनिया के 1 लाख के नौकरी भइए जेतौ, बुझली? चलिए डॉक्टर साहब। गाँव वाला आय हमर झरिया के कनिया राम दुलारी देवी अपना चमनपुर गांव के नाम रोशन कए देलकै। एहि लए के हम चाहै छियै झरिया के कनिया राम दुलारी देवी के अपना हाथ से ही फूल के माला पिन्हा के स्वागत करिए। इतनी खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज। अमेरिका सरकार की तरफ से राम दुलारी जी को 1 लाख रुपए की महीने दी है। यदि आप सब लोग में से किसी की भी पत्नी इतनी भयानक पाद मारती है तो उन्हें भी 1 लाख रुपए की महीने दी जाएगी। अब देख तू, अब देख तू। Oh my God, जिसने भी पाद मारी है, कम here please. Oh no, मुझे बोला। Come here. Oh my God. अरे तोरी के, ई झरिया कनिया राम दुलारी आ चमेली के विदेश में 1 लाख के नौकरी भेट गेलै। अगर उ आलू कोबी हमरो मैडम खैतियै तऽ ओहने पाद ने मारतियै रे, हमरो कनिया के नौकरी भए जतियै रे। तब गाँव वाला आओ, सब जाय जाओ आ काल्हि खुना राम दुलारी चमेली के विदा करे ले विदेश जे जैते, अहाँ सब अयबै। चमेली, चलू हम सब। चमेली हाय हाय ए चमेली, हाय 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 चमेली, हाय हाय ए चमेली। ओम जय कन्या देवी, ओम जय कन्या देवी। देखते देखते हे कनिया भै जयबै करोड़पति, ओम जय कन्या देवी। विदेश से डॉक्टर अयले, लेके गेला पाद के सैंपल, हे कनिया, लेके गेला पाद के सैंपल। विदेश में जब होता नौकरी, ऐते पैसा के टोकरी, ऐते पैसा के टोकरी। जय हे कन्या देवी की जय, जय हे कन्या देवी की जय। ए, आ। हे कन्या, अहाँ धन्य छियै जे हम गरीब के गरीबी खत्म करे ल जा रहल छियै। हाँ स्वामीनाथ। हे भगवान, एहन कन्या सबके दिहो जे जबरदस्त भयानक पाद के गरीबी खत्म कर दिहो। लेकिन प्रभु, एक हाथ में बेलना, एक हाथ में झाड़ू, ई ककरो हाथ में नहीं दिहो प्रभु, ये बड़ी नहीं अच्छी बात कही दिहो। आप। ये राम दुलारी दीदी भी ना चमेली हाय हाय पता नहीं, घर में नहीं है, छत पर होगा शायद। हाय चमेली, हाय हाय ए चमेली। दीदी, चमेली, दीदी, ये इधर है। ए चमेली, हाय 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 चमेली, हाय हाय। दीदी, मैं आपका शुक्रिया करने आया हूँ। दीदी, आपने जो मुझे वो सब्जी के बारे में बताई थी, मैंने उसी प्रकार सब्जी बनाकर खाई हूँ और इस इतना सुंदर से मैंने पादा कि पूरा भूकंप आ गया और अमेरिका से मुझे कॉल अभी आया कि मैं अमेरिका जा रहा हूँ। हे ये चमेली, ई हमर कमाल नहीं छियै ये, ई सब ते आलू कोबी ओ मसाला के कमाल छियै ये चमेली। झरिया रे, झरिया, कने छै रे? सरपंच साहेब, प्रणाम। प्रणाम सरपंच साहब। आय रे झरिया। हाँ? आलू कोबी के सब्जी खिलली कनिया की एहन पाद मारलक कि दोसर कोनो चीज रहो रे? हो रे झरिया, सरपंच साहब के बता न दही। ठीके कहै छौ झरिया। आलू कोबी के सब्जी कनिया खिलबै छी कि आरो कोनो चीज के? अगर ओहन पाद हमरो मैडम पाद है तऽ तोरा मैडम के 1 लाख के नौकरी भेलो तऽ हमरा मैडम के तऽ 50,000 के नौकरी होतै ने रे। सरपंच साहेब, ई खाली आलू कोबी के कमाल छियै। तऽ मसाला कोन कोन दै छौ कनिया तो? ओहिमे हरी मिर्चाई, हरा धनिया, लहसुन, मिरचाई और तेजपत्ता पचफोरना इएह सब डालै छियै। अच्छा अच्छा, यह सब में एते बड़ा पाप। चलू ने सरपंच साहब। चल चल। जइयो जइयो, आलू कोबी किनियो। गोभी लेबो? गोभी 200 रुपया किलो छै। हाँ, बढ़िया खेबो तब ने। आलू की भाव? आलू, आलू छै 15 150 रुपया किलो। हाँ, अच्छा, 1 किलो तोरो दए दै छियै। हैया ले। आलू धन 1 किलो। आलू 1 किलो दे दिया। हैया आलू 1 किलो ले ला। 1 किलो और दे। 1 किलो आर दे दिया। हैया ले। तब कते कते लेबै सरपंच साहब? कते कते लेबहो? सब तौले ने ले। सब तो लेलहुँ। हाँ, सब तौले ले। ठीक छै। सरपंच साहब, जानै छियै कोबी की दर छै? की दर? 200 रुपये किलो छै। तऽ 200 रुपए छै तऽ की भए गेलै? सब तौल दहो। तोल दो। आलू जानै छियै? आलू, आलूओ छै 150 रुपये किलो आलू छै। 200 रुपए किलो छै तऽ कोनो बात नहि, सब तौल दो। जब पादे मरवाबै के छै 1 लाख के नौकरी खातिर ले। ठीक छै, दहो बोरा मे करि। हैया ले, बोरे ले। चल। ये दीदी भी ना चमेली है कितना टाइम लगाती है तैयार होने में। मैं कब के तैयार होकर आ गए। दीदी, ए दीदी, कितना टाइम लगा रही हो आप? चमेली। हाँ, भाई साहब। की बात, तैयार भए के आबि गेलियै? मैं कब के तैयार हो चुकी हूँ। दीदी को बोलिए ना, फ्लाइट का टाइम हो गया है, जाना नहीं है क्या? हाँ, राम दुलारी। हाँ। राम दुलारी, कने गेलियै ये? जल्दी चलू ने। आबै छियै। हाँ, कते मुश्किल तऽ ई नौकरी मिले की चमेली। गे माय, अहाँ नहि जानै छियै, हम औरत जात के सजम के धजम के धजम लगै छै। सिनूर रे, टिकरी रे, सब करे के पड़ै छै। हाँ हाँ खाना लबरी रे, जल्दी चलू। अरे झरिया। ई चप्पल के कन्हा पर रखने छी रे? बुड़बक के बुड़बक के रहि गेलै हन तो की? हो सरपंच साहब, ई पैर में पिन्हबै तऽ घिसा नहि जैतै? बुड़बक। वएह लिए हम लाठी में टांग लेलियन। कते दूर बुलै पड़तै, नहि बुलै पड़तै तऽ घिसा नहि जेतै, वएह लिए टांग लेलियन। बुड़बक, तहिने तो फ्लाइट से जेबही रे पागल कहीं के? पिन पैर में। हो, फ्लाइट से तनी घिचियो तऽ। फ्लाइट से जेबही, पैर में पिन जल्दी। एगो अहूँ घिच दियौ ने। अरे, उ आइ में पिन्ही ने, उ ओकरा आइ में पिन्ही रे बुड़बक। उल्टा भए गेलै। हाँ। हाँ। अच्छा झरिया। हाँ। जाइ छी तऽ जो, हमरा सबके भूल नहीं जाइए। हे, केहन बात करै छियै सरपंच साहेब? अहें के प्रतापे तऽ हमरा कनिया के पाद वाला नौकरी मिलले है ना। भला अहाँके हमे केना भूल जेबै? सरपंच साहब, अगर अहाँ विदेशी डॉक्टर के हमरा घर पर नहीं आनतिये रहे तऽ ई नौकरी हमरा आर केना मिलते रहे? चमेली, तोहर दुल्हा तऽ परदेश में छ, ओकरा भूल नहीं जइयो। अरे सरपंच साहब, मैं उसको कैसे भूल सकती हूँ? पहले मुझे जाने दीजिए, मेरे रहने का ठिकाना हो जाएगा, उसके बाद मैं उसको भी ले जाऊंगी। तब तक मैं इसको अपना नंबर दे देती हूँ और आप लोग वीडियो कॉलिंग करें। ठीक। ठीक है। आ ओना तऽ हमहूँ वएह मसाला, वएह सब्जी अपना मैडम के खिलबै छियै कि ओहने भयानक पाद मारे कि हमहूँ सब अमेरिका जाके हमरो मैडम के नौकरी भए जाए 1 लाख वाला। सरपंच साहेब, तनी हमरा हरि काका के ख्याल रखबै। बूढ़ पुरान छै, जेना समय बितेलखिन अहाँ घर पर ओनाही बिता देबै बुढ़ारी। अरे, हरी तऽ बूढ़ सूर छै, एकरा पर पूर्ण ध्यान दै छियै, बुढ़ियो पर आ एकरो पर। झरिया, तो जाइ छी, ठीक छै? चमेली से मोबाइल पर हमरो बात करा देल करी। ठीके छै कक्का, करवा देबा। तब सरपंच साहेब, जाके आज्ञा दियो, फ्लाइट के टाइमो भए गेलै हन। ठीक छै झरिया। चल। जो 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 जो, ठीक छै, जा चमेली, तो जा। हाय गाइस, तो कैसे हैं आप लोग? उम्मीद करता हूँ आप लोग अच्छे होंगे और ये वीडियो देखे होंगे आप लोग, इसमें कितना मजा आया होगा। तो मजा आया तो आप अपने दोस्तों के साथ वीडियो को शेयर कीजिए, लाइक कीजिए। अगर चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कीजिए और हमें ढेर सारा प्यार दीजिए। तब तक के लिए सबको राधे राधे। लाइक सब्सक्राइब करना भूलिएगा नहीं। बहुत मेहनत करना पड़ता है हमारे सभी पात्रों को, इनको मनोबल बढ़ाया कीजिए।